कहलकै गुदरी तुदरी सबटा एहिठिना लाबै छै, सबटा सिरक बनबै छै, तोसक बनबै छै। आ ओ छोड़ा हमरा कहबो केलकै मेथी लाल गे गौ काका से बाप रे गुदरी बनबैवलाके बेटी छै गो, बड़ा सुन्दर छै देखैमे, बड़ी हैंडसम छै गो। जाइ छियै अपना आँखिसँ देखबै, ओकरा लाइन मारबै, देखै छियै केना की सब रहै छै की केना। आ बनबैके तऽ नहिए यऽ हमरा कुछो, खाली ट्राइ करबै देखबै। भैया आ एहिठिना जे छै से ग्राहक सब आबै छै, बुझलह ने? जी। हम तऽ रहै छियै मिसिल के पाछू। जी। बुझलह? जी। आ ग्राहक सबसँ हमरा गप्पो करे के टाइम नहि भेटैत रहै छै। मैं कर लेती हूँ बात। हाँ तऽ तोहा अपने ढंग से गप करिह नीक से। ठीक है। एकोटा हिसाब न छूटत। ठीक है, हम कर लेते हैं बात। हाँ तू बढ़िया से। आप कहाँ जा रहे हैं? आ हम ई मिसिल जे छै ने, ई मिसिल सबके सबटा के चालू करबै। एहिमे देखै छै ने ई फैक्ट्री, रुइया फैक्ट्री, रुइया फैक्ट्री, एहि रुइया फैक्ट्री मे सबटा के धुनबै आ हम सीरक भरबै, तोसक भरबै। आ ग्राहक सब एतै तऽ हमरा समय नहि भेटतै, तऽ तू सबटा से गप कर। ठीक है, हम बात कर लेते। आ ठीक छै, आप जाइए। हाँ हम जाइ छियै। एहिमे आराम से जाइएगा। हाँ ठीक छै, हम जाइ ठीक छियै। है। चाचा कितना कितना हिसाब हुआ? ए हो। आ के छौ? एह बाप रे बाप। हाँ हाँ कह। की सब बनबै छ? है तेरी। ना ताबे तू काम कर, हम तोरा कन किरबी आप पर जाइए। नहीं, से ठीके छै, आप छै। जाइए, हम बात कर लेते हैं इनसे। हाँ, कर। केना केना बनबै छियै कपड़ा के, केना के धुनै छियै? ई जे छै गुदरी और एकरा केना के बनबै छियै रुआ? ये मशीन में डाल के बनाते हैं। मशीन में डाल के बनाते हैं, यानी कि अपने के नहीं है मैथिली बजल नहीं है? वो क्या ना, हम पहले से बचपन से ही दिल्ली में रह के आए हैं ना, तो इसीलिए मैथिली बोलने के लिए नहीं आता है। ए, पर समझ लेते हैं। बुझै छियै ना? हाँ समझ लेते हैं। ए तब तऽ ठीक छै ना, तऽ हमहूँ बजतियै हिंदीए में कहै छियै, लेकिन आब नहि बजऽ पड़तै। आहो, बेसी कथी बजै छह, बेसी कथी बजै देखिए ना छह? पापा, ये क्या तोहर बोल रहे ई हैं? सिरक भरे वाला तोसक भरे वाला काम से आयल ह आ कि हमर घर के फैक्ट्री के खराब करबह तू? नहि नहि नहि, तू बात नहि बुझलह चाचा। ई छ ने कनि हिंदी में बाजऽ लगलै ने, तऽ हम कहलियै चाह केना की छै। नहि नहि तऽ तू गप लेबह कि सिरक भरेबह? सिरक बनेबै, तोसक, तू अपन काम कर। गप के पैसा लगतह। आप जाइए, हम हेतै बात हेतै, बात पहिले करबै फाइनल। पढ़ल लिखल छै ओहिना छै। पढ़ला लिखला गप करै छह। तऽ रुआ केना के बनबै छियै? रुआ के केना किलो अथी धुनै छियै? 50 रुपए किलो। ए 50 टका? 30 टका कहने रहे, गाम पर आयल रहे एक दाबियो। जहाँ पर मिलता है आप वहाँ पर जा सकते, पर हमारे यहाँ नहीं, हम 50 रुपए 50 किलो। टका बना लेबै, ठीके बात छै। आ अथी गुदरी मोटिया तोटिया के ओकरा जे रुआ बनबै छै, ओकरा केना किलो बनबै छियै? वो 100 रुपए किलो। बाप रे बाप, बड़ी सनसना के दाम कहै छै। ई तऽ भसे में बुझि पड़ै छै 50 टका थपना छै। आपको 60 बनाना है तो बनाइए, नहीं तो आप जा नहीं नहीं, सकते हम हैं। 5 6 टा बनेबै, एके दे 5 6 टा बनेबै। तो ठीक है, बनाइए ना तो। कथी कहला? तू काम कर ना बाबा, कथी ले बोलो से एना करै छै? देखै छियै सुगा के मुल्क पढ़बै छी। अरे पहिले कोनो चीज के बात करबै तब ने बनेबै। पिजरा में राखने छियै सो के लागी है तरीका। तू अपना तऽ घुसकले छी, लेकिन धिया पुता के पढ़े ना लिखे ना छी दिल्ली बम्बई में पढ़ने जाकर छै, आइए से पढ़बै छियै, एहिठिना से दिल्ली तक पढ़ेलियै। ले ना तू अपन काम कर ना। काम तऽ करते छै। एकरा एगो के बनबै में चार्ज कते लैया ई मजदूर सब? 5 500। 5 या 1500, 3 टा छै तऽ 1500 भए गेलै। जी। ओ डिस्काउंट नहि छै हे वाला? नहीं। यहाँ देखे ला लेकिन बड़ा सुंदर लगे छै, बड़ी हैंडसम लगे छै, की बात? वो तो हम बचपन से ही हैं। नहीं, यहाँ के तो बारे मुस्कान जे छोड़ै छियै ने तऽ जना बुझि की पड़ै छै, बिना पुरवा के पुरवा अबै छै, देह अरुआ लगैया नीठा। सच में? हाँ, यहाँ के देख के हमरा देह के रुआ देखै छियै सबटा कांटो कांट भए गेल छै, ठीक खड़ा है, भए आप गेल। बात नहीं बनाइए, आप अपना नवका काम गप सुनै छियै हौ की हाँ, तोरी मोखरा अथी करन चाचा हो तू तो बाप रे गप बड़ी भए गेल, गप भेल, गप भए गेल छै, 12 आना पर चलि गेल छै। काटा भरे बा। सुनिए ना, आप अपना काम कीजिए ना, हम बात कर लेते हैं। अरे क्या लेबी? बोलिए। ले ले। ई अपना बाबूजी अपने खासे छी? हाँ, मेरे पापा हैं। ए, क्यों कुछ पापा। शक आपको? नहीं, शंखा आइत रही ई बड़ा मैं छिना जोका जना कुछ कुछ घुस कल तहिना गोटा गोटा दे बजैत रही। सुनू ने। आप कौन सा शरीफ हैं? देखिए हाथ मत लगाइएगा जी। ए, कनी यार घुसकू ना। हम बात कर रहे हैं ना आपसे, चलिए ना हम बात कर रहे हैं ना आपसे, बोलिए। एक रति छुबिए लै छियै, यहाँ सुन्दर छियै तऽ कमतीमे छुबियो के तऽ संतुष्टि कए लेबै, तऽ ओते जोरसँ इनकार किया करै छियै? यौ ने, मनुष्यके देहमे मनुष्य ने भिड़ै छै यौ नहीं, ने। बोलिए ना, हम सुन रहे हैं ना जी, बोलिए ना आप। कनि डिस्काउंट कए दिअ ने। 3 गो बनबैके यऽ हमरा, 3 गो बनबै, 2 गो तोसक आ 1 गो सिरक। ठीक है, आपके लिए 5 रुपये डिस्काउंट कर देते हैं। 5 रुपैआ ठीके छै, नहि कोनो बात छै। तऽ आ खाना पीना एहिना बनबै छियै? डेरा एहिना जमेबै? कोना डेरा? क्यों, आपको खाने का दिल है क्या? नहीं, खिलाने का दिल है। खाना खिया दे तू यहाँ के, अपना घर पर ले जाके। हम खुद बना के खा लेते हैं। परदेसी छियै ने, मामस लगैए। एते सुन्दर आदमी है, तब अपना हाथ से बनेबै तऽ हमरा कनि अरे तेरीमे सोह नहि रहै छौ। सोच कए कऽ मार ने लाठी। की भेलो बौआ? एकरा डेंगबो पर जे कनि साइड में गप कर। सुनू ने। जी। साँझमे जी। यहाँ दुनू बाप बेटी हमरे लए भोजन करबै आ ओ एहिठिना रहियो सहियो के, सुतैयो बैठियो के व्यवस्था हम कए देबै। क्यों, हम आपके घर क्यों आए? हम आपको तो पहचानते भी नहीं है। राम खेलन छियै हम। हमरा एहि गाममे, एहि इलाकामे के नहि जानै छै? हम आपको नहीं जानते, और लोग जानते होंगे, पूरा पर हम नहीं गाम जानते। पंचायत मोहल्लामे हमरा जानै छै, बुझलियै? हम कनि व्यक्तिगते आदमी छी। हम ओ नहरा लुचा जकाँ भाँज नहि करै छी। हम कनि शरीफ आदमी छी। ठीक है, हम पापा को बोलते हैं, अगर पापा ई बात सब नहि बजू ने। यहाँ अपने तक राखू ने, पापा तक जा देबै तऽ पुरना आदमी छै, ओ तऽ की ने की सोचऽ लगतै। ठीक है, हम आपको सोच के जेबै ने बताएंगे। साँझमे? ठीक है, हम सोच के बताते हैं ना। बाप रे, बड़ मन हरखी जे मन तऽ चप चप। हम आबै छी फेर कनिए कालमे या। ठीक है। हाँ। जाइए। आबिते रहबै यहाँ, महसूस नहि करबै असगरे। ठीक है, आप आएंगे, हम चले जाएंगे दिल्ली, क्योंकि हम कल, कल का फ्लाइट है मेरा, हम जा रहे तऽ संगे जेबै ने, ओतऽ तक हमहूँ जतियै ने। हैं। आप क्यों जाएंगे हमारे 2 गो साथ? टिकट लए लै छी हम अपने। आप क्यों जाएंगे हमारे साथ, ये बोलिए। नहि, हमरो काम रहै कनि ओना बाहरके, जतियै। सुनू ने, तऽ आइ साँझमे जेबै हमरा लग? ठीक है, हम आपको सोच के बताते हैं। नहि नहि नहि, सोचियौ ने। यहाँ बुढ़वा तक नहि जा देबै, अपना बाप तक नहि जा देबै। महा खतर यहाँ बाप। हमने तो आपका घर ही नहीं देखे, तो आपके आ घर ओ कैसे ने जा माथा सकते हैं? कहलियै दिल्ली दिसन जेबै। छप करना ने चला। दिल्ली जेबै ने तऽ प्लीज हमरो लग। आप हमको हाथ यौ मत ने, लगाइए। मनुष्य छियै, हमहूँ मनुष्य छियै, यौ ने। जी। देखिए जी, हमको हाथ मत लगाइए। हाथ लगेने से नहि कोनो बात छै, कोनो फोहर छै? हाथ देखियौ तऽ कते नीक छै। देखिए, हम दूरी से बात कीजिएगा। जेबै साँझमे? ठीक, एकदम ठीक। हम इएह भरि दिना आबिते रहब, घंटे घंटा। हमरा ओना नीके नहि लगैए टोल पर, या नहि माथे आब सब। ठीक है, बाय। ओ बौआ। हाँ। आ कथी का है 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 करै छला तो? नहि बुझबी, तोरा का बहुत कम उमर छौ, ओते था नहि नहि। से तऽ हमर उ कहबो जे कोनो खासे उमर भेला से नहि भेलै। हाँ, आ हे एना आब ने। छोड़ न, जा दे, कखनो जेबो। बौआ हे हो। जेबो कखनो। फैरो एब? हाँ, आबिते रहबो। हमर काम भरि दिना चिड़िए पीछी करी। एहिना घूमे घूमी? हाँ। साफे? कोनो काम ना हमरा नहि। नहि हौ, आब कएटा सिरक भरबेले छ? कखनी के साँझ खिना आयब? साँझ के नहि, साँझ के तऽ एबे नहि करबो हम। साँझ के नहि टहलै छियै हम। नहि। भरि दिना तू हमरा देखबह टोल पर घुरैत फिरैत, साँझ के नहि। हमर बच्चिया केना छै हो, पढ़ल लिखल छै? नहि, बड्ड बुद्धि ज्ञान छ। आँय? बड्ड बुद्धि ज्ञान। लगानी तोहर सही जगह पर गेल छ। लगानी केने छियै? लगानी खूब छै? आ, खूब छ। नहि तऽ जस तऽ देलकै एकर। बुढ़वा के हम हाथ लगा दै छियै। देखते देखते छौड़ी के नहि हम फुसिया के चलि गेलियौ तऽ कहना रहियै। नहि, बड़ बढ़िया से पढ़े ने लिखे। र बड़ खूब पढ़े ने। नहि, बड़ी पढ़ल लिखल खूब छौ। एहिठिना से दिल्ली तक पढ़े ने छियै। हाँ हाँ, ठीक छौ, लेकिन लेकिन हे, ओकरा आगूमे तू कुछ नहि छी। हाँ, तऽ हम तऽ बूढ़ भेलियै ने। हाँ, कुछ हम नहि। तऽ आब कुछ नहिए रहबै। ले, ठीके छै, तोरा जीवन एही में कटि जेतौ। हमरा तऽ अहिना सिरके फिरके भरि भरि कऽ हाँ अहिना के हम खेप लेब। ले, तऽ आबै छौ हम कखनो। अच्छा, हेतै, आबिह।